गेलै टावर। ठीक ठीक। हाँ, हेलो। हाँ हाँ, कहियौ कहियौ, कहिया श्राद्ध कहलियै? हाँ हाँ हाँ, 13 तारीख के श्राद्ध भेलै। हाँ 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 हाँ, श्राद्ध खत्म होतै तब ने बियाह होतै। हाँ हाँ, आ ई तऽ बहुत सुंदर बात नहि भेलै। पहले मरनी हरनी वाला बात खत्म कर लिया तब बियाह के बात करब। हाँ हाँ, तुमको तो रोज रोज का यही बहाना ठीक है। रहता। ठीक है, ठीक है। हम कुछ नहीं जानते हैं। हाँ हाँ, सब कुछ होते, सत्यनारायण भगवान के पूजो होते, बुझलिए? बोलो? साधु सब के, मतलब तकरो बजा लिया। तुम एक बात बताओ। हाँ। बहुत दिन हो गया, तुम हमसे शादी करोगे या नहीं करोगे सो बताओ आज। आय तो अल्लाह शर्म नहीं होय हो? आय, ये हमर उम्र 40 प्लस प्लस, मतलब प्लस में दौड़ रहल हन, आ तू कहिया शादी करे लगे? आय। हे, तोरे कहलियो शादी करे लेल, हैं? केकरा कि हम कहलियो? अपने बॉयफ्रेंड के कहै छी शादी करे लेल। बॉयफ्रेंड के बनबै छ का? हाँ, बोलिए। हम बॉयफ्रेंड छी तोर के? हाँ, बॉयफ्रेंड छियौ। हे, हम फोन पर बॉयफ्रेंड के कहै छी कि तोरे कहै छियो? एक तो ओतऽ तू बात नहीं कह देला, आ एतऽ आगे तो का? हे, ओतऽ चल तऽ टाइ टाइ बुढ़बा के लगा जे ओतऽ से भाग के भागल भागल एतऽ अइलियै, आ एतऽ टाइ टाइ कैले। ओतऽ के ना भागल भागल में जाके हाँ, बात कर बोलिए। रहलियै। आज हमको मोबाइल मिलना चाहिए। बाप घर से मोबाइल हम देबो? हाँ? अब तोरा से क्या मोबाइल मांगे छो? केकरा से मांगे छी के? केकरा से हम मांगे छी? अपना बॉयफ्रेंड से। बॉयफ्रेंड से हाँ। मांगे छ का? वो पंडित जी हल्ला कर रहे हैं। पंडित जी हल्ला हाँ? कर रही है। हाँ, सत्यनारायण भगवान पूजा सुनिए करिए ना, दिन देखवा ले। 6 तारीख के। हाँ? हाँ हाँ हाँ, ठीक है ठीक है। दिन देखवा ले। ठीक है गे, अखनी हम शादी विवाह नहीं करबो, बुझलही? शादी के बियाह करे के हमर उम्र है, हैं? वृद्धा पेंशन उठावे के टाइम हमर भ गेल। हे भगवान, तू तोरा की कहै छियो? कहै छी दिन देखवा लियै हम। हम अपना बॉयफ्रेंड के कहै छी शादी बियाह जे करबै ने, तऽ कहलियै कि दिन देखवा लिअ। ओ, हम बॉयफ्रेंड छी तोर गे? अरे भगवान, हम अपना बॉयफ्रेंड के कहै छी, उ हमर, हम ओकर गर्लफ्रेंड छी, हम दुनू बतियाइ ई छी। मोबाइल तोर बॉयफ्रेंड हौ? हैं? ई मोबाइल तोर बॉयफ्रेंड हो गे? ओ पंडित जी, एमे फोन जे आयल छै उ हमर बॉयफ्रेंड छै। हाँ, फोन बाजू। आयल छै। तऽ सुनू ने, खाली डिस्टर्ब करे चल अबै है। अहाँ जे बियाह करे आयब ने तऽ कोट हाँ, हाँ, पैंट पहिन कहू, के कहू। आयब, जींस पैंट पहिन लेब की? की का? आँय? फेर जींस है, जींस है। लबरा हम बुझाइ छौ तोरा के? लबरा बुझाइ छौ जींस हम पैंट पहिर लेबै? तोरा की कहलियै हो? कहै जींस पैंट पहिर के आब अहाँ। हो, अपना बॉयफ्रेंड के कहलियै कि बियाह करे जाती हमरा से तऽ जींस पैंट पहिन के, तऽ कोट उट चढ़ा के तऽ कते कोट नीक है। लगतै। गर्मी में कोट पहिरतै लोग? कोट पहिरतै। तू जाना ना बतिया ना। लबर लबर हाँ। बजै है। हाँ? हाँ, की कहली? दुरागमन कहिया भेलै? सुनिए ना, शादी से पहले एक बार सिनेमा दिखा दीजिए ना। हाँ, आ पैसा तोर बाप देतो? बाप तोर पैसा देतो सिनेमा दिखा दीजिए ना? हाँ, तोरा कथी कहलियो हो? किया कहला के? हम किया तोरा कहला बॉयफ्रेंड के कहै छी। बाप तोर कमा के ढगल पाई। बाप तोर कमा के ढगल। सिनेमा दिखा दीजिए ना। हाँ, हम अपना बॉयफ्रेंड के कहै छी सिनेमा दिखावे ले। बॉयफ्रेंड के कहै छी का? हेलो, हाँ, हम तऽ जे छै से करबे हेलो। करै छी। हमर नंबर भऽ जाइ हाँ, छै। छोड़बै केना? आँय? हाँ, एगो चलू, हाँ। हम नहि एगो छोड़ै वाला छी। हाँ, ठीक है, ठीक है। छी, हाँ। हाँ। आ जे छै से के एते एते तोरा हाँ। जे से जबर तू भऽ गेलौ, हाँ? आइ आइ केना कहली जबर गे? केना कहली तू जबर? आइ हम अपना जे छै समधिनी के कहै छी। हाँ, बोल एबै। रहल छौ। आँय? काल्हि खुना आबै तो छी हमरा कन। जबर कभी, तो हमरा जबर कभी गे? कल एगो जींस पैंट एगो खरीद दीजिएगा। जबर बोले के तमीज हो गया? हमरा बोले के तमीज छै, तोरा तमीज छौ। हमको एगो काल्हि जींस खुना पैंट आएब। खरीद दीजिएगा कल। आइए, हाँ, डॉक्टर साहब। कह देने छियै, एकदम टाइम से आ हाँ, के जेबै। कहलियै हँ? हाँ, टाइम से आबै, बुझलियै? एक रति हाँ, पैसा दऽ देबै ए, तोर अहाँके। कपार हम जरल, आँय? ए, अहाँके दिमाग खराब ये? हैं? जहाँ देखै तहाँ एकर भैंसी गरम भऽ जाइ। आबै वाला हाँ, सुनै छी, सुनै भैंसी छी। गरम भल छै ने बोलै डॉक्टर के। सीमन दिया वाला बुझै छौ रे? अहाँ सीमन दिया वाला बुझै छियौ? अहाँ पागल बुझै छियै, हल्ला करै छी। भैंसी गरम भऽ गेल। हाँ, डॉक्टर। खाली मुँह बचा के पंडित जी बक बक कर रहल ये, बुझलियै? लब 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 लब। पंडित जी बक बक कर रहल ये। करा दे करबैया, बिहार बियाह करबैया। ए, छौरी से बतियेबा दे जाके उधर बतिया तू। हाँ, हाँ। नेटवर्क नहीं ठीक मिले है छै। यहाँ पर, मिले यहाँ बात ए, तो मर जाइ छी बात भऽ रहलै हन। हमरा बात टावर एतऽ मिल सकै तोरा घर में जब बतिया 2 महीना से हम कनिया से दूर या छी। टावर तोर बाप हो बना देने गे? हेलो। हैं? टावर यहाँ पर देखी तो भऽ गेल। काल का जींस पैंट खरीद दिया ना। हाँ। ए, हाय, एगो आगे से आगल माने पागल। गए ए, पागल छै। पंचायती की हेतै? हम कते बेर पंचायती? कते से पागल आबि गेलै? हाँ, परसू आयल। हरबंसी के काम है तऽ यहाँ हट के बात करू। आगे से अहाँ जाना। आगे देख के हमर मिजाज गरम होइए। हाँ, डॉक्टर साहब। अगर सिमन नहीं दीजिएगा जाके तो फाड़ देंगे, समझे कि ना? हाँ। देख लही, अगर छौड़ा के कुछो भेलो तो चीर देबो, चीर दे, समझ ले। हां, दमाद छै त की कुट्टी कुट्टी का काट देबो सरवा। बॉयफ्रेंड छै त की एने ओने कैले ना तो मुआ देबो तोरा। अरे बाप रे। हां, छोड़ूंगी नहीं। अरे पंडित जी, की भऽ गेलै यौ? पंडित जी का की भऽ गेलै? पंडित जी, की भऽ गेलै? पंडित जी के श्राद्ध भऽ गेलै, चलो एकरा उठा के। पंडित जी, ओ पंडित जी, ओ पंडित जी। हयो जाय कत छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै, ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।